कविताक शीर्षक अछि राग दरबारी। राग जौनपुरी सुनबाक आकांक्षामे विद्यापति नहि गेल रहथि जौनपुर। राग जौनपुरी सुनबाक आकांक्षामे विद्यापति नहि गेल रहथि जौनपुर। देश राग रहनि प्रबल। घुरतीमे वृन्दावन होइत लऽ कऽ घुरल रहथि वृन्दावनी। असावरी असावरी रहनि मोन। जेम्हरे ताकथि तेम्हरे भेट जाइन कलावती। अबैत रहनि जोग, गबैत रहथि जोगिया। राग ललितसँ पद लालित्य लऽ भरलनि भावमे वसंत। स्वभावे रहथि सारंग। किन्तु लक्षणे रहथि दरबारी घुरि फिर राजा शिव सिंह रूप नारायण। आइ जखन कि सगर देश मगन अछि राग दरबारीमे, आइ जखन कि सगर देश मगन अछि राग दरबारीमे, रचल जा रहल अछि गुर्जरी तोरीमे जयगान, हम राग वाचस्पतिमे अपन पुरखासँ करै छी क्षमा याचना। कान पाति सुनब राग सबटा श्रेष्ठताक अछैत किन्तु राग दरबारी नहि। राजा शिव सिंह रूप नारायण किन्नहुँ नहि अछि स्वीकार। राजा शिव सिंह रूप नारायण किन्नहुँ नहि अछि स्वीकार। किन्नहुँ नहि अछि स्वीकार।